बडया बेरे। ले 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 ले। ओ चाचा, आ मूड़न के नोत छो। मूलन के नोत? हाँ। ककला तो हो? हमरे बेटा के मूड़न छै, आइ भोजो खा ली है। हाँ। आ परसो लऽ लिहे नोत दै। अरे तली बहिनी, आई भोजो छै पालो छो देबा? हाँ हाँ। अरे भाई, कल की चाचा हो। हाँ। तू अपने छै हमरा माय के कहि दाख ने। कनि कहि देबी से ने, हमरा पूरा गाँव में दै के छै दो। अच्छा ठीक छै, अच्छा तू ठीक छै, तू जा पूरा गाँव में न दागन, हम माय के कहि दै छै की। कनि कहि दिहे कनि। हाँ ठीक है। हमर नहिरा में दिला जोरा जोरा बकरी, हमर नहिरा में दिला जोरा जोरा बकरी, हमर नहिरा के नाम छै मुरिया सकरी, हमर नहिरा के नाम छै भलपट्टी सकरी। के my गे my, दू दू टा हमरा बकरी देला नहिरा में। जा जा भागैया। गे कहाँ चल गेल चली बकरी लोके? ए तोला अंगना में खो जाय चलियो बहुते। तो तोरा जे काम घर में बैसल रहे छी, गेल छली बकरी के चरबै ला। आइ रे हमर नैहर के मिलल त कथे कर भूखले प्यासले रखबै। ते में गे ए पता छ गांव में कते खुशी का बात छै? की बात छै खुशी के रे? भोज जगलेंगे मैया, भोज जगलेंगे, भोज जगलेंगे मैया, भोज जगलेंगे, आई मूलन के भोज गाँव में जगलेंगे, आई मूलन के भोज गाँव में जगलेंगे। भोज जगले रे बउआ, भोज जगले रे। ए! भोज जगले रे बउआ, भोज जगले रे, आई मुरन के भोज हम त खूबे खेबै रे, आई त मुरन के भोज हम नहीं रे पठेबै रे। ए! गे माय गे माय, भोज छै गाँव में, हम मुरन के खूब बढ़िया जी का भोज खेबै, पारस सेहो लेबै, नहीं रे पठेबै गे my. ओ आ तोला पता छौ ककरा होता छै मूलन के भोज? ना, ई त पुछबे नहीं कलियो, ककरा होता छै रे? ए, जूना लाल चाचा नहीं छौ? हाँ। ओकरे बेटा के मूलन छै। आ एतबे नहीं, कहलकै कि भोजो खा लिया पालो चलो जाइए। अच्छा, पहले कह देलको भोजो खा ले परस ल जिहे। हाँ। ए बाबू रे, एगो काम करिया। की? तोरा पापा के फोन करी, दिल्ली से आबि जेतै। मत की नहीं तन एक पेट खाइ के दुआ लेते दिल्ली छे बाबू। बात सही कहै छी, दिल्ली से भोज खाइ ले एतै ना तो तोहर नाना के कहिया फोन नाना कर के? हमर बाबू के भोज के बड शौक रहे रे बेटा। ना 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 ना, नानू के नहीं कही, नाना के नहीं कही। जा, से किया? नाना को नहीं तो छलबाज के बीमारी देने लो आए कन। अगर जो भोज खाते खाते चुलका दिल के तो फिर ले चले चुप, जाए। एहन कोनो बात नहीं क्या। अरे कोनो भोज भात सब दिन होय है। आय, ए, साल भर में एक बार दू बेर आबै है के भोज, तो वो हमें बाबू के हमने बोलेबे त केहन लगतै, की कहते हमर बाबू कि हमर बेटी कहते अब सोगार दिहा अपने भोज भात करे ला हमरा नहीं कहला, तै दुआरे अपन बाबू के हम फोन करते छियै। सही बात, सही बात। नाना के फोन कर दी, आराम से एते भोज खा के चल जेते आ पाला जी जेते छो बन के ददबे नाना के। दऽ देबै हम। हाँ। भोज आइ सब ला मियां सब ला चल ना घर के फोन कऽ दै छियै। ए। अथेन बुढ़िया छियै ये काकी। की भेलिए? आ मूड़न के नोत ये। आ मूड़न है? हाँ, आ गीतो गाबै सब ला आयब आ पड़ोसो लऽ जायब। गीतो गेबै? हाँ, हाँ। आइए आ पारसो आर देबै। हाँ हाँ। आ आ अथी कहाँ रंग आर खेलली हन अभी? ए हमरा सासुर से हाँ। सुरहोजनी सब एले हन से तते ने रंग लगा देलक से हद से फागुन लगा देलक। आ कपड़ो फाड़ देलक हन। हाँ, ते उखाड़े दे आ, ये केहन है अहाँके सासुर सरोजनी? एहि दुआरे फाड़ि देलकै से खुशी के दिन छै मूड़न। हाँ? कहलकै नहि पहिले ये खेले मूड़न से पहिले ये होली। अच्छा नाचो आर होतै? हाँ हाँ, पूरा डांस अच्छा, हेतै, अच्छा, डांस। आब हम अच्छा, चाहे एबे करब चाची कभी हाँ, गीतो हाँ, गाबि देबै हाँ, कभी। गीतो गाबि हमरा पूरा गाँव में दै के छै। हाँ, हाँ, जाउ। भगवान केहन बीमारी हमरा दऽ देला कि लोटे लोटे जंगले जंगले हम बौआइ छी। माथा में पानि चढ़ि रहल है, नीचा से पानि निकलि रहल यऽ। बाप रे बाप, परेशान भऽ गेलै। आँय, एकर फोन आबे लगलै। अरे, आह, आह, ओ हमर बेटी के लगे है, पूछे छियै की कहै है। हेलो। हाँ बाबू, हम फोफी, गोर लागै छियै। निके रह दाइ, निके रह। कहलियो कोना कोना फोन केले? कहलियो बाबू कि हमरा सासुर में आइ मुरन के भोज छै, मन ठीक छ अयबह खाइ ले? मोन तऽ नहि ठीक यऽ, माथा में पानि चढ़ि रहल यऽ आ तू कहै छ भोज छै तऽ ठीक है, हम आ जेबो बेटी। नहीं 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 नहीं, जब माथा में पानी चलबे करे छ तो तू की करे ले आया भकता है और जान के जपाल भजबा तू नहीं आबा। बाबू हमरा जान के जवाब तोहर क्या होतो रे? चुप। नहीं हो बाबू, अगर तोहर मन हो तो तू आबि सकै छ, आबि जा तू। छै दाइ, तू कहै छै तऽ हम केहुना केहुना कऽ के अबै छियै रिक्शा पकड़ि के। अच्छा अच्छा ठीक छै बाबू, आब ने तू। अच्छा रखै छियै। हाँ अरे तू ना ना ओना किया कर छली, ओना किया कर छली? गे क्लास में नहीं गे आवेला। मना किया निकलिए? आय तुला नहीं पता छे की कल के नाना माथा में पानी चले या। एक तो ऊपर से माथा में पानी चले। अच्छा नीचा से पानी भुबिया लहले और तो जान के जपाले भ जेतो ना। कुछो जान के जपाल नहीं होते, हमरो पता है कि बाबू के पेट कखियो ठीक नहीं रहे है, लेकिन की करबी है, मुरन के भोज से कनी खा लेते हमर बाबू तो सबूर भो जेते, बुझलही ना? खा ली जब बात। पूर बीर कोनो चीज ला हिक नहीं लाग जाए रे। कल पालच के बीजो भो गेले, जल्दी चल ना बलतन लोके। आ चल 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 बर्तन दे, चल चल बर्तन दे छियो जे तो याके जब परस के बीजो भो गेला। मंजन से निमंत्रण ये निमंत्रण ये हमरा हमरा बेटा के मूड़न छै। अच्छा बेटा के मूड़न कर रहल छै। हाँ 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 रे तो 2 दिन पहले ना हमरा कहता आइ एला कहले। की कहू मंजन से तते ना बिजी छलू ने, कुटुम सब तते आयल छले से तें ने हम कहि चुकलू अहाँ के पहिले। ओ से बात छै ने। हाँ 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 लियो पारसो देबी कि सोझे नतो द नते द के खिया देबी? ना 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 पारसो देब सबके लेके। अच्छा निमंत्रणो देब। अच्छा चल बड़ हम अबै छियो, कहली पोतो पोती के लऽ लेतियै ने। ओ सबके लऽ लेब अहाँ। अच्छा परसो लऽ लेब अपन बढ़िया। बड नीक बड नीक। जो हमरा जाइके या दोसरो गाँव में दैके या टोला में। आ जो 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 दही के दही के जो। ठीक छै ठीक छै एबे करब अहाँ सबेरे सकाल। हां एबो कहि देलियो त एबो। जिया जी हम पहुँचे वाला छी, चलि अयली। अहाँ बाहर निकलू ना, कतऽ छियै जिया जी? हमहूँ बाहरे में छी। आउ जिया जी जल्दी सी ना। ठीक छै ठीक छै रुका छी। आउ जल्दी जल्दी। ऑटो वाला ओहि बालू रोक दिहा, ओतहि रुकिया। अब सब काम भऽ गेल हन आ तब के या साली जी हम जाबि रहल छी। आ पहिले आइती तऽ तब ने काम धाम करती ते, तब तऽ भाड़ो ने पड़ती ते। आ भुआ जी बर्बाद या खाइ ले भोज खाइ ले। एहन ने देखलू साली जी के। जाजी चलि अयली हम। लगै छी जिया जी। 2 दिन पहिले इएह कहने छलू तऽ किया भेलियै? जिया जी इंटर के अथी पेपर छलै, की कहू? बाबा इंटर के पेपर भरि दिन जी पढ़बे करब। जीजा जी आब तऽ चलि अयली ना अहाँ घरे। पारस के भैया तो बिजो भऽ गेल छै आ तब चलू हम। तऽ केना कऽ चलि जिया जी? पैसा दऽ दियौ ने। बाप रे बाप एते छै हाई फाई में एगो पैसा देल नहि होइए। दऽ दियौ ने जीजा रही कैला। ठीक छै हम दऽ दै छी। दऽ दिअ दऽ दिअ। ऑटो वाला कते पैसा भेल? 100 रुपया। 100 भेल भऽ गेल ने जीजा जी? हाँ चलू ना ता। चलू ने तो जल्दी। जीजा जी आई मूड़न ने तऽ खूब नचबी हम। आई अहूँ के नचायब। डीजे बाजै छलै तब तब एबे ने केलहुँ नाचै लए। तऽ अभियो तऽ चलि एलियै, डीजे के तोड़ि दिअ के आई हिला हिला। जीजा जी चलू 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 ने दम हाथ तक। भोज जगलै रे बौआ भोज जगलै रे, भोज जगलै रे बौआ भोज जगलै रे, आइ तऽ गाँवे में मुरन के भोज जगलै रे। बाप रे जार तोड़ि देलियै। गारि किया पढ़ै छियै? गारि किया पढ़ै छियै अहाँ? मंजन साहब। हाँ मंजन साहब बगो पता कहि दिया आप घोक तैन लिया। ओ दर्द के मारे आह से निकल गेलै आवाज गारि। आ कहली जे है से हमरा किया टक्कर मारि देली, हम तऽ जाइ छली पारस आनै लए ने। पारस आनै ला? अरे सुनने को नहीं गेल छथिन के ये पारस लाबै ला ओनी के जाइ छलखिन हँ? तऽ आने में रास्ता छै ने। अरे पारस लाबै ला ओनी नहीं जाथिन, ओनी एनी जाथिन एनी। एनी? हाँ रे ओन्नो द के रास्ता छै, यानी कि पाछा द के हम सब जाइ छलियै ने बुआ रे। हाँ, हाँ, आगे द के रास्ता छै, पाछे द के बंद छै, देखै छथिन टेंट आ देखथुन ये आगे। बाप के यलुआ लतौनी देने चला। तू ना लतौनी देने चला, तू देखा नहीं तू? तोला अपना दिखाई नहीं देलका? बाप दिखाई के नहीं देलका। यलुआ नहीं देल। केनियो पालत बताया तू तब केनियो जाय चला? हाँ? तो ठीक है जा रहल छलियै। ठीक है जाय चलिए। एन्ने जबा की वो मल जाय चला। लागे चश्मा गड़बड़ पहन लेलियै। चश्मा गड़बड़ पहन लेलियै। लतौनी देने रहा। बुझाइए पहले ही चश्मा बुझाइ गड़बड़ पहन के हाल छथिन ई सब भाग उल्टा जाइ छथिन, उल्टा जते धक्का छाड़ा मारि कऽ उल्टा कहाँ गेलै मारि बाबू? छथिन। हाँ? उल्टा बर्तन छिड़िया देलक। बुआ जी ने चाप चाला के ते निकाल देलक हमला। डर डर पीछे लोक के तोड़ि देतै। एन्नी महा जाइ के छै, चलल साहब हमरा आर के पीछे पीछे। कनिया गारि पड़ि के बदला चुकाइए लेलियै। हाँ। जे कथी ला ओते गरमाइ छै, चलू। चुप रहो चुप रहो। अच्छा एम्हर बहा छै रास्ता। जल्दी चल। अरे चल बता देतै पार। चल बौआ चल। साली जी। हाँ जिया जी। खखा टोला के तऽ लऽ गेलै हन, खखा टोला के पारस लऽ गेलै। हां आ तिन्ही टोला के बाकी छै पारस। जिया जी अपने दुनू गोरा कते बटबै आ गांव घर के लोग के नहीं कहलिए गाँव घर में हमहूँ नहीं ने जाइ छियै सबके गाँव घर जिया जी अहाँ के जाय के चाही तब ने सब गोरा रहिती तऽ कते नीक लगते बटते उठते खैते पीते जिया कनी बचाइए के देबै साली जी जिया जी एतनिए ने अहाँ अकेला पूर्ति घबराइ करै छी हम सबके बचा के देबै हँ। जल्दी आ हमरा सबके पास नहि ए, भेटै। ए, जल्दी से दऽ दिअ ना। हँ, ठीक, हमरा दे हमरा दे पहिले हमरा दह ता बौआ हल्ला नहि करू हल्ला नहि करू। चुना लागते छा कहलिए ई के हो हमर साली जी छै अरे तोली बहिनी तोल चाली आओ हँ हँ जिया जी ई के लगती हमरा चाली जी I love you I love you ए, तोरा नहि छै मौसी लगतौ तऽ केना तू मजाक के हाँ, ई कहियौ, उ तोरा मौसी लगतौ मौसी एते जे लिचता जोले लगबै मौसी के दीदी के फूफा के ई जब लिचता जोड़बै तऽ चला के भैल जी के कुमाले ले जा जीजा जी आओ ने हम मजाक करी एकरा से मजाक बाद में करब पहिले पारस दिया साली जी करिया हमरा पारस दिया ना मजाक बाद ये में दै छी ना पारस के छियै पहिले पारस दिअ हमरा कई बार दियो हमरा घरे हां हमरा यहाँ सात आदमी छै के आदमी छी ऐ सात आदमी छै देख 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 सात आदमी छी तऽ एलियै। दस हमरा यहाँ मे पुरबै के छै यौ है तऽ दिया का चुन देला दै छी ना और रही ना भइल के रे व्यंजन भगबै के हार दबा के करै छी ए भैया ला, दाल केकरा चाही ला हमरा छी दालि ये एको टा अपना से लेने जाइ छी ला, दालि दै छी केकरा चाही दालि भैया भरि दो के भरि दो अहाँ कथी घर के अथी छी मालिक कुटुम से अरे बैठ दै छी गौआ छी तऽ हमरा कैला हमरा से तऽ तू से बेसी बेसी ले दियो दियो ओहिमे दियो बाप के एलु हम चल के भैया एलु हमरा हाथ आ देल केकर भात और लिया कथी यौ अहाँ के नहीं राखत भैया भैया रे कुटुम सब घर ए हम नानियो के भेजबै हो आये झूना लाल बौआ या पारस दै माते कंजूसी करबै यौ आय। पारस दै माते कंजूसी अब अहाँ के जे नहीं राखत छै तऽ नहीं रहला दे अरे हम से कहाँ कहै छियै हम तऽ बाजै छी बेसी वाला ग्राहक ना खनी दै छी ना देखियो ये भौजी एते भाषा की हेतै देखियो तरकारी देखियो अतबे भात में के एको को पेट एको भरत एतबे भात में पुरबै के छै जाओ या ना कन कटबै छी अगर नहीं छल दै के पास तऽ नहीं दितियै लेकिन ओना घिनाव नहीं आयो आहाँ। जीजा की करबै आब सही कहलियै देखियो देखियो सर के भोज भात में बड़का बड़का अरिया लऽ के जाय भर भर के लबै है आ से अपना बिना भूल जाइ छी रे करै छी ओ सब तऽ एतबे में देबो ने आया के भरि लिअ। रे झुना तोर साल छौ रे कन्ना ऐठल जका बजै छौ रे हैं कौन है ना तो बाजै में चल फट के आय ये दै छी अहाँ सब तऽ खबरा नहीं कह दै छी दियौ ना तऽ। दियौ साली जी जल्दी जल्दी दियौ और दहक ना भरा ना एतबा से की हेतै दहक ना एक बेरा रे बेटा तरकारी ले लिअ। खेतिया के पेट लोटा में ले लो घर में एक आदमी है तब ना सब आ यौ सब तऽ सब आ दही का है दही जय बा जय बा दही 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 में बेटे फुफड़ी धो लेलकी रे दही बिना भोज जमै छै आय दही दियैये पड़तौ अहाँ सबके खराब का दही दऽ देबै की करतै आइ अहाँ अहाँ भौजी जीजा के बारे में कैला बोला बोला ला आया तू कहिया तो ही पोल दला छ 5 दिन पहिले 5 दिन पहिले फेर देलकी 5 दिन पहिले हमर नहीं है हाँ, आयो हमर ले हमर ले पापड़ चरौरी सब अहाँ सब ले पाछे के तऽ बटा गेल सैद गेलै तऽ की करबै लुगा कते आने छला जब बटा गेलै कते पापल जब हो जे तोला छेद गेला आय आयो ओतबे भात में दुनू कथी होतै हमरा घर में कनी लऽ लिअ ना अपने खाइ से लए चलि आबऽ फेर मिट्टी कथी हम फेर मौगी मेर भऽ के खाइ लइए गीतो गाबै लए आबै के ये अच्छा आब कथी आब पहिले गौआ के खाना खिएबै ना हँ गौआ के खाना छाड़ खियाबै के तब मत मिलल ग नहीं तऽ आ गाड़ी अइती तऽ आयो बेसी गेच कखन कत्ता तोला बेटा आब कत रकेश क्या कत छै अब अच्छा, ये ठीक छै। बौआ आई को देखिए ले बेटा अरे हम आएंगे झाली जी रे मौसी है तो चुम्मा लगता गाल फाड़ देबो ए मौसी ना मौसी के बच्चा चुम्मा लइए आयो बलदा मौसी के कहै चक्कर छियै पर हां गीत गाबै लए आयब कि नहि हँ आयब गीत गाबै अच्छा लए। आयब आयब अच्छा ठीक छै जाइ छी पढ़ै लए सात बजे गौआ के खिया देबै तबे एम्हर चल चल जमे चल सही में कचर कचर जल्दी ए घर पर नानो आयल हेतै सही फेर बात नाना है। के लोग के आबै पड़तै भोजो खाइ ले हाँ आ आ तो हमरा लोग गीत गाबऽ से आबऽ पड़तै हाँ। देखै छौ कते कर कुटुम सब भरल है क्या या ना, चल, चल, आ गीत गाबऽ नहि अबै तऽ की कहतै कि आइ भोज खाइ ला परस ला बड़ आगू के रहै है आ जब गीत गाबऽ कहै छी तऽ नहि अबै है के जल्दी ताहि दुआरे कहै छी चल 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 फेर आबऽ के छै हमरा घुरि कऽ चल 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 बुआ चल चल झटकिए अरे मक्खी चूस जका कर आगे आइ तो मजा आबि जेतै भोज वाला भात खा कऽ अरे बाबू हाँ। कते दिन के बाद भोज के भात खाइ के मिलत हमरा ए। कहऽ तऽ आइ गा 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 लुक लुक लुक। कथी भेलो कथी भेलो तोली बहिनी ककरा अननस के बेमारी देलकै गे अंगना में घिना देलकै गे मियाँ गए अरे तोली बहिनी हैया गे छिली तक है लो भाई ई गोल तक है गे। बाप रे। गई क्या भर भर भैया ना कर रे। हाय क्या छा हो गोग तैन के ओने जे जावा फिले चा घोल में। बउआ रे। बाप रे बाप। ना ना एते बल का प्रदूषण नहीं चला नहीं चला। बउआ की करिए रे? हाय हाय की करिए? ओ बाबू हो लुआ के ना कर कटा बसे तू अब देखते हाय गे दाय फोपी गे पेटे बर्दाश्त नहीं भेले गे, लाख कोशिश के लिए बर्दाश्त कर लिए कर लिए नहीं भेले बह गेलै। खाली मत के तोला कालन गेलो। हम कह चलिए नाना के नहीं बजाई पेट खराब है कन। हां रे चल रे अबे या रख पहला तो परस वाला भोज भात कहता जमाई जमाई केहन काम केने बाबू नहीं बजाई मन कलाप अरे बाबू रे। ये खाली अमल बाबू खे। अरे हां बिना खेने पीने तो भाई पोक पाल देलको। सुन है जो तू पहले जो नाना के धोए ना कर बस जो धोए रे या जो ना लू भाई अब हम जे धुबे जा। अरे जो ना बाप के ये हम ले चलता केना गेला हो के दैया बुझा कते सखर मन से बाबू के हम बजली कि बाबू हमर आइते भोज भात खैते, लेकिन बिना ही भोज भात खैले की क के धो देलकै अंगना घर घिना के धो देलक गे मिया गई मिया बुझ चली गेला बाप के अलुआ आइ हो नहीं खेलक तब एते तू छलछला देल हाथ आ खेबक तब कते छलछलेबक। जब नहीं तुला गाल ठीक छला गाल बहै छला त तू किया आयल हा? बउआ ई हो कहीं बता के होई है कन। अरे भ गेलै तोरा तो पता हो। बाप रे बाप केना घिना देला पुला प्यालो में लगा लेलकै पुलबा। तोरा पता नहीं हो। हमरा गीतो गाबे जाय के हा त करे लो लिपस्टिक लगा ले छी निक जिका की कहते लोग केहन चलि एलै हँ। तो जरा कनी बढ़िया से लो लिपस्टिक लगा ले छी चलि जाइ छी हम गीत गाबे ला। की कहते 5 दिन से कहला बे राति राति के चलू से गीत गाबे ला आबिए हमर बेटा के मूड़न है, लेकिन नहीं जा सकै छी छोड़ा के लऽ के परेशान रहै छी हम, लेकिन अभी चलि जाइ छियै कम से कम दिनोमे तऽ जाकऽ गीत गाबि दियै। आँय जाइ छियै। नाना हां बउआ एगो बात तोरा कहियौ की? तू तेतेक ने घिना देलक अंगना छल के घर तक घिना देलक, अब हमरा माय के छपटा अंगना घर नीपे पड़ते। रे बउआ जहिया हमरा अवस्था में भी ना तब पता चलतो कि अवस्था की होई छै, बड़ा गंजन होई छै अवस्था में। आ जतबा लोग के पचा ओतबा कले के चाही। अब भोज खा ले ने जब आए भोज खा ले बात करे छै रे, भोज तो हम खेबे करबै रे। आए भोज किया ने खेबै? मुँह देख के देख के। आय हो बाबू तू भोज खेला केना जब तोरा तो देह से मांगे ठीक नहीं छ ना? अंगना में देख बाबू अंगना में तो कुछो के रहता त बेटी जाटी छ हम अंगना घर नीप पैत लेबे, लेकिन ओत जाके गवा के बीच में जाना करबो त कते हमर नहसी वाला बात होत। की सही बात कह तू सब किया ना कहै छी? नहीं हो बाबू के खाइते पीते दे जाय है बेटा, खाइते पीते। तैयो लोग सब की कहता कि चोरापट्टी वाली के बाप आबि के समधिया ना में घिना देलकै हन, निक लगत सुने त ना। अरे नहीं की छै त तू घबरो नहीं घबरो नहीं। अच्छा कोनो जरूरी नहीं जाके होता परस लोने छी ना तू परस में अते खाला अते खाला तू अते खा लिया अते तू खाला ला अते खा लेबै। अखने आय बाबू अखने बाद में खै अखनी है पेट गेल मर जेबै तोहन खेबै गै। अगे गे खाइते पीते मरबै गे, खाइते पीते मरबै। जी के जी जी कुछो भ जाय बुढ़बा के मुंह ने बंद रह। अच्छा ठीक छै एक त गैल बहै या कना खाइला माइल के जा भोज वाला। लाबा लाबा सब किछ देलकै ने सकरौरी सब। बैठा तू चुपचाप बैठा, मुलान का भोज में छकलौली तोरा देगा। ला खा ला जा। आ चरौरी का है गे? चरौरी दही नहीं देलकै आउ की कहियो नहीं देलकै चरौरी दही। अरे भोज के मेन मेजन तो वह है चरौरी है दही है छानने चले। और ना ना छानने चले पालच वाली चाबू एते ने जीत गेलै ना से छपटा चरौरी छेद गेलै। बाबू रे एकटा काम कर, हम जब पाछे के गेलिए तै दुआरे। पाछे के आगे के कथि कथि तू त नाना के खिया दे कनी हम जाइ छी गीत गाबै ला। किया गीत गाबै में रह? हां गे त हमहु जेबै गे। तू जेबी? हां हमहु जेबै। अरे बाबू केहन बात कर छी नाना अकेले रहतो अंगना में? बउआ फिर कुछ होतै तब के पानि लेबा? अरे अइया पानि दै छी। तै दुआरे तोरा कहै छी तू नाना लग में रह ना, नाना लग में रह तू। बाबू तू त अंगने में रह, किया हम आबै छी गीत गाइ गाइने? नहीं हमहु जेबै हमहु जेबै। अल्ला ला अरे बेटा नहीं जिद कर। नहीं हमहु जेबै हमहु जेबै। नहीं रे बाबू रहना है रह। बाप के यलुआ रे त बम पतका फोले फोले के ते देख। एना कहू बम फटका फोड़ल छै। की करबी बौआ, माथा में पैन चढ़ै है, कनि समय निकल जाए तऽ हमर दोस्त ऐ कौन है, अरे हवा तेरे निकल गेलै। गे भागे, हम नहीं लेबो। ना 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 ना, बस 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 पाते है कन, हम नहीं लेबो, हम ले लो चल। ए अब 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 हम जा। बाबू जाइ छै कनि गीत गाबै ला, खा लिह, कुछो कम पड़तौ तऽ बाप, ओहि चल। सामने में लऽ लिह। चल, ठीक छै? चल। चल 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 तऽ। चल। बुझक तऽ केहन हमर बेटी है, केहन हमर नाती है। अरे जा तक जिंदा रहबै ता तक खूब खेबै, भोज खेबै, सब चीज खेबै। आय ए लोग सब कहे खाइते पीते दे जाइ है तऽ खाइते पीते न मरबै। हैं आ कहे कि ना ना हो बाबू हो नहीं खइहा तो पेट तोड़े है। अरे दुनिया पेट तोड़े है, खाइते पीते मर देबै। बाप रे बाप, ए बुढ़बा के चक्कर में लेट भऽ गेल हमरा। कखन कॉल के से गीत गावे ले आब। अरे तू सही सही से रही रहत, बुझली ना? वहाँ के जाई बदमाशी चल। नहीं करिए। नहीं। गदैया गदैया गीत बात होय है यार। कते देर से आइए। आके बजाबै साली जी गाइयो ना गीत। अच्छा यही है, देख लियो। तोरा पिटबौ। जखने चला अरे, से बैठे बोला छै, के तऽ आबै तोरा मौसी लगतो आ तकरा साथे जाइ छी। छौरा साँझ हो नहीं के कुछ पहिले करबा, नहीं कुछ करबा, हम बैठवा चुपचाप। अहीं के जात के मुरन हां से अखन तक कोना से छै। तऽ छै हमर दियादनी। अहाँ के तऽ नटुआ जी का साइ सबर के रहे के चाही, तब नचित रह खूब क। की कहै छी, काम के घर में तऽ छै गला से बच गेल, तंग तंग हां भेल हां छी। दही करे बेसी तऽ चला। खा लेतै दुआरे रे बौआ रे, आइ तऽ केस काटि देतै। केस कत्ते ने ले ये सब तकला बड़ा बज नहीं चला। हो जा जब शुरू गीत कर दी ना मुरन के तऽ हां ये मुरन के गीत नहीं गइबै। रे हजमा जल्दी से कटी है बौआ के घुंघरल केस रे, कोई छै बड़या बेर रे ना। रे हजमा जल्दी से कटी है बौआ के घुंघरल केस रे, होई छै बड़या डीजे बाजा बाजे अंगना में बउआ के मौसी नाचे दुआरे, डीजे बाजा बाजे अंगना में बउआ के मौसी नाचे रे, अंगना में बउआ के मौसी नाचे रे, मौसी के नचते तोहर देख के फोटो करे जे रे, होई छै बगया बेर ना। रे मौसी नचते देख के फोटो तोहर करे जे रे, होई छै बगया बेर रे ना। रे हजमा जल्दी से कटी है बउआ के घुंघरल केस रे, होई छै बडरा बेर रे ना। अंगना में डीजे बाजा बाजे अंगना में बउआ के मौसी नाचे दुआरे, डीजे बाजा बाजे अंगना में बउआ के मौसी नाचे रे, अंगना में बउआ के पापा नाचे, मौसी नचते आज ना नाचने नहीं मन लगे, आज नाचने मन लगे। लाल बउआ के केस रे, होई छै बडया बेर रे ना। रे मौसी के नचते नचका फटौ तोहर करे रे, के दाइ रे कते नाचे छै ये चुना लाल के साली जहिया चलेन बुझियौ कि जीजाजी हाँ। कते मन लगे है। मोन तऽ खूब लागि रहल छै। ई बचबै तऽ गला फ्रेश छै, नहि तऽ बाप तऽ कनि दही बेसी के खाइ छै, गला बैठत नहीं अहाँ के। हमरा सबके की छै आँय, दही देबो नहि केलक, परसू लए आयल रहियै तऽ। हां दही नहीं देलके। दहियो नहि देलक, चलो चलो। आ नहीं पाकल देलके, नहीं चलूली देलके। हाँ यो बौआ दही नहि देलखिन। दही में फफना गेलै तऽ खराब दऽ देबै तऽ की खोपड़ी लागि गेल छली दीदी गई। केहन दही? 5 दिन पहिले पड़ने छलियै। बाप रे बाप। तो अपने नाचे जाय जा, हमरा की जरूरी है, हम चल। हमरा से जे है रे मैं हम जाइ छियौ। हमरा से जाइए। नहीं नहीं, हमरा नहीं नीक लागत। कन गाजर पर निकल। हमर चश्मा दऽ दिअ, हम जाइ छी। रे समझो ना रे, देखो चल गेलै ई। हाँ भाग गेल। नहीं रहै अहाँके हमर बेटा बात। बड नटखट बड नटखट है, की कहै छी, परेशान रहै छी एकरा से। गीत वाली सब कनि एगो दूगो आर गीत गइयो ना। सही में। हमर ये चाची एगो आरो नाच कर गया सब गीत नीक झमकवा दैयौ ना। झमकौआ। खूब खुद भयो। सही बात। हजमा मांगै छै रुपैया गे अगे दैया गे दैया हजमा मांगै छै रुपैया गे अगे दैया रे दैया हजमा मांगै छै रुपैया गे अगे दैया गे दैया हजमा मांगै छै रुपैया गे ए हजमा मांगै छै मौसी के अगे दैया गे दैया हजमा मांगै छै मौसी के अगे दैया गे दैया मौसी बिना मौसा रहतै कोना आगे दैया गे दैया मौसी बिना मौसा रहतै कोना आगे दैया गे दैया हजमा मांगै छै दीदी के आगे दैया गे दैया हजमा मांगै छै दीदी के आगे दैया गे दैया दीदी बिना जीजा रहतै कोना आगे दैया गे दैया जीजाजी अपना दुनू के एगो वीडियो बना लै छी। हाँ हाँ हाँ। तब खूब तकर बाद वीडियो बना के तार बुझियो आ रात कहाँ एको नहि करै छियै। की कहै छी, छोरा लऽ के परेशान रहै छी हम। आ क्या दिन हम भेजलियै कि कथी खोजै छियै? ये दाइ की खोजै छियै? गिदिया गिदिया कथी मोबाइल तो छले थैने मोबाइल चलो मोबाइल अपना सब तऽ गीत गाबै मे छलियै मोबाइल। हम सब तऽ गीत गाबै क्या घुस के आ वैसे भी नॉन जाइ छलियै नहि लऽ के एलियै तऽ घरे छोड़ि देलियै। केहन बात कहै छी, हम एहि लऽ के लेलियै। कहाँ छै तऽ? पूछी गिदिया गिदिया हमर मोबाइल कतऽ चलि गेलै जीजा? मोबाइल ओरा छकल दूर भैया जीजा हम दाइ दाइ चला कुम के हम नाती चलियै। बाप रे बाप। के लगेलियै मोबाइल हम ओतऽ हरा गेल। बना ले। आइ की कहै छी अहाँ? कतऽ कतऽ रखने छली से ध्यान? हाँ ये हम तो ही रख लेवा पूरा ध्यान है तो हम तैयार घूम के तारीख नाती के तऽ चलियै। रही। तो रहितै तऽ अतऽ नहि रहितै। लागैया बेटा हे तऽ बेटा लऽ के चलि गेल। तब की केहन बात नहि, अखन छबो ओकरा तो बुझियौ ये हमर बेटा पर नाम लगबै है। आइ हमर बेटा किया आके मोबाइल लेत या? अहे के बेटा लऽ और गेल, हमरा तऽ विश्वास कोइ नहि। गेलखिन हन बौए गेल ये दीदी ये लोग लेल होतै। ये खोज दे ना हमर मोबाइल उठ के देखियौ ना कैसे हमर बेटा के ना मोबाइल लेतै ये केहन बात करै छियै? बुझियौ तऽ रहितै तऽ रहितै। नहि तऽ हम पाती पाती जाइत देब से कहि दै छी। कहियो मोबाइल देख लेब तऽ आइ ये माय के हमर बेटा मोबाइल मोबाइल चला नाच कर। इएह पर चलि गेल, गोल गपट भऽ गेल लोक। अगर हमर बेटा पे इल्जाम लगबै छै ने तऽ चलू हमरा घरे। हाँ, आ तऽ पूछ के बताबै छै कि हमर बेटा मोबाइल नहि लेने है तऽ नहि लेने है, चलू हमरा गोल घरे। गपट भऽ गेल। ना तो पूछ देबै छोरा के। अच्छा हाँ, पहिले चलू चलू पहिले चलू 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 देखै छै केना हमर बेटा मोबाइल लेतै या नहि लेने हमर बेटा मोबाइल। ई बहिनी बल चुंदन मोबाइल आइ हाथ मार लिए हन। बाप ले बा, बलका मोबाइल है, 15,000 से कम के तऽ नहीं हेतै ई मोबाइल। एकला की करबै, अपना नंग राखबै तऽ पकड़ा जेबै, एकला दोसर हाथे बेच देबै। ई 15,000 के मोबाइल है, 2-3 हजार में बिका जेतै तऽ चला के 1 महीना के पॉकेट खर्चा पैसा आबि जेतै हाथ में। आ तकर बाद रोज स्कूल जेबै तऽ रोज बिस्कुट कुरकुरा खेबै, राम राम मजा आबि जेतै। अरे तोली बहिनी कते नीक है मोबाइल। आ देखिए अरे भाई मोबाइल बड़ सुंदर है, नव के मोबाइल। बाबू घर दुआ दे बाबू के माय के माय बाप की सबसे केलक? आये की है ये? हमर बाबू है कि नहीं ने हम ओ बाबू तो ई की केलक? खाइते खाइते बहा देल हौ। आइ कह तऽ केहन काम केला हौ? हम मोबाइल की है ये बाबू तू नल नहि एला बाबू, ओ तोहर नाइत नहि एला। ये ओकरा कथि खोजै हमरा छी? तऽ पहिले तऽ छोरा घरे में होतै, चुनालाल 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 रे चुनालाल देखो तो भूखल होती चोरा क्या? से न रे चुनालाल चौकी तोर समय देख। चुनालाल रे चुनालाल रे निकल बारा कहाँ कोनो घर में जेना मोबाइल चोरैया तेने नहीं छोड़बू तोरा है। मोबाइल है के बेटा चले रखो। आ तऽ कहाँ है घर में? के कतऽ छुपल ये? ये आके तो पठा उठा देले कि बेटा के अहाँ के साथ छी हम, देखाइ नहि पड़ल हौ। कतऽ गेल छली? लंदन लंदन जा छै बगोइ जाउ सब के अहाँ के हाथ के हल्ला करू चुनालाल एक तऽ बुढ़बा से परेशान छी, बेकारे हम बजल माथा के अथी। चुनालाल रे चुनालाल रे बदौरा से काटे वाला निकल रे चुनालाल माथा खराब कऽ के छोड़ि दे आके। चुनालाल एहन काम करनी भेल का? अरे तोरी के है हटिया से तोर में हैया छै सारवा निकल। अरे बाप रे बाप, देखिए हमर मोबाइल, देखियो हमर मोबाइल, देखिए मोबाइल। हाय हाय मोबाइल नहीं खसुआ मोर की वाला जीजा जी देखिए मोबाइल हमर केना केहन छ चोरबा रे के मोबाइल हां ना लोग के मोबाइल? नहीं सुझाय अहाँ के हमर इजा कहाँ से लो रे चोरबा नहीं त मोबाइल कहाँ से अरे रुकू ना कहै छी ना कहै छी ना तो पार बंदा हो उठ, उठ। झूठे के हमरा से नोचे छलिया आ चोरबा के छल मोबाइल बाप रे त बाप। मोबाइल कहाँ से ललिए अरे कहाँ से ललिए बस भैया कहाँ से ललिए मोबाइल मताई कहाँ से सिखबै ललिए है मताई चोरी करे गेल छल चोरी करे गेल छल ये धंधा कहाँ से ललिए मोबाइल मताई रे सिखबै से चोरी धंधा केला बड़ निक लागो मत के कहै बड़ निक लागे हां मरची वाला नहीं त काटी वाला नहीं चोर बने डकाइत तू अरे चोरी के छुरा के लगे चले लिया कैला कैला चला कैला कैला चला भैया बात करना अगर पूजा करे आरती देख बड़ निक काम केलो मताई मती मार दो मार दो मार दो बेल को पर के बेल का जत जाओ तत चोरी धंधा करी होता है मन तो करा मार के फेंक दो हम तोरा यान के चोरी धंधा वाला हाय नहीं जाई हाय तोरा एकरा कतो लखन जाइत रहै छै हम केहन चालि रहल छी काट दे भाभी काटे छोड़ब ना हाथ कतऽ जाइ छी? गलती भऽ गेल माफ कर दिअ गलती बड़का गलती करे यहाँ के बेटा माफ कर दी बेटा के तरफ कैला माफी मांगे छी। कैला अहाँके मोबाइल तऽ मिल गेल हाँ। माफ कर दियौ आइ मोबाइल दिन से जाय छै सौंसे टोल पड़ोस के लोटे कह घिनाय बना सबके चकर बेटा चोरबा नहि एना नहि कहबै छोड़ के ना चलू ना फसवा नहीं तहन बाप रे बाप एहन नहीं ओइ देखली लिया कुटुमैती कर लागे त मोबाइले चोरा लेलका चोरी धंधा वाला मोबाइल से बड़ नीक कहलकौ नहि आय बड़ नीक नाम केले माय बाप के तू बड़ नीक नाम केले मोर किया नहि केले मोर किया नहि केले एहन काम किया केले एहि दुआरे पढ़ाइ लिखाइ तोरा नहि मन लगे ओहि दुआरे पढ़ाइ लिखाइ मे नहि मन लगे हँ आय इएह दुआरे पढ़ल लिखल कहै छी तऽ चोरिये चोरिये जाइ छी छियाइ बौआइ ले आय आ चोरी चकारी सीखै छै डकैत बने तू डकैत केहन भऽ गेल गे दैया गे दैया मारे दू आय तू चला ले हो खिलबै लागी हमरा गे मर जाबो त कोन बाप मर जा ना तू बेकार है ले कोई लाइले हमरा बता हमरा कब किस्मत में कभी बैसल के रहे के तोरा फोन करके बजा ले लिया आय तोरा फोन करके बजा ले लिया दाल पिया देना मर जवा दाल पीता पीता कि तू मर जवा दाल पीता पीता कह त आय बुझी तो सब्सक्राइबर बाबू केहन हमर बाबू है क्या आ करना के कते भोज खाल के जे संभाल ले रे एकर छेड़ छेड़ भर ले एना करे के चाहिए आय लोग ओतबे खाइ जते पचै है आ ई नहीं कि हद से फाजिल खा लेबै फिर एना तबियत खराब भऽ जाए आय कह तऽ केना केलकै हन और एहन एहन होय है जे कि पेट के ख्याल नहीं करत सेहत के ख्याल नहीं करत कि हाँ हमरा की होत नहीं होत बाद में जाकर आरी से सारी खा लेलक इहो नहीं करे के चाही लिमिटे से खाओ तब जाके स्वस्थ रहब।